अहाँ सबके स्वागत है फिर से एक नवका भोज ब्लॉग में। तऽ अखन देख सकै छी हम खाय ला बैसलहुँ हेँ, एगो भोज में हम फिर से एलहुँ हेँ। आइ मिठाई के भोज है। एतऽ देख सकै छी गाँव के दोसर दोसर टोल के व्यक्ति सब आयल छथि और बैस के एतऽ खा रहल छथि। तऽ हम खा लेलहुँ हेँ, अहाँ सब ला ब्लॉग बना रहल छी। अहाँ सबके तऽ अपडेट देना बहुत जरूरी है, कियाकि अहाँ सब प्यार जे देखाबै छी एते नीक। तऽ एतऽ देख सकै छी ई हमर चचा सब लगता जे भोज बाँटि रहल छथिन। ई सब छथिन टोल के, दोसर टोल के। एतऽ देख सकै छी लाल जामुन, व्हाइट रसगुल्ला सारा कुछ यहाँ पे रखल है। इम्हर देख सकै छी लड्डू वड्डू है, सब कुछ एतऽ राखल है। भाई फुल फुल व्यवस्था छै, कोनो कमी नहि छै। अहाँ सब जते खा सकी छियै, जते खा सके सब ला एते व्यवस्था करल गेल छै। तऽ इम्हर देख सकै छी ई भऽ गेल शॉर्ट में वीडियो, सोचलहुँ अहाँ सब ला लऽ ली। तऽ इम्हर देख सकै छी फेर ये लास्ट तोड़ चलि रहल है। तऽ इम्हर देख सकै छी लास्ट तोड़ में जे बचल छलखिन ओ सब 7-8 तोड़ चललैया, ओहिसँ ऊपरे चलल हेतै। तऽ आब जे छथिन जे बचि गेल छलखिन, जे लेट से एलखिन हेँ, ओ सब खा रहल छथि एतऽ। आर आब हैत तऽ हमर गाँवके व्यक्ति सबके तऽ देखियौ फेर अगला दिनके हम 2 दिनके भोज ऐड कऽ देलहुँ हेँ। फेर अगला दिन दिनमे भोज भेलै, कियाकि एहिमे जवार छलै, दोसर दोसर गाँवके भी व्यक्ति सब आयल छलखिन। तऽ एहि देखियौ अभी पहिल तोड़ बैसल है अगला दिनके, सबके खाना परसि रहल छै। चचा छै पीछे, मुस्कान भए लगतै से छै, सब बाँटि रहल छथिन। उम्हरो किछु आदमी बाँटि रहल छथिन। देख सकू कते दूरमे बैसल छथिन, ओहो साइड किछु व्यक्ति बैसल छथिन। अहाँ सब जेना प्यार देखाबै छी हर वीडियोमे, एनाही इहो वीडियोमे प्यार देखैयौ। आओर मिलै छी हम नेक्स्ट व्लॉगमे।